बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब यशायाह के पोथी के महानतम भविष्यवाणी के अध्ययन कऽ रहल छी आर आजुक अध्ययन में हमरा सब अध्याय 10 के देखब आ तकरे अध्ययन करबाक लेल हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी। जेनाकि हमरा लोकनि पछिला दिन अध्ययन केने छलहुँ हेँ, अर्थात अध्याय 9 के अध्ययन में हमरा लोकनि देखलहुँ कि प्रभु यीशु मसीह एहि संसार में एकटा नेन्हा के रूप में प्रकट भऽ रहल छथि। एकटा गरीब बढ़ई के घर में हुनक जन्म भऽ रहल छनि। एहि बातक भविष्यवाणी यशायाह केने रहथि आ ओहि भविष्यवाणी के पूरा होइत सेहो हमरा लोकनि पवित्र पोथी में देखैत छी। एक बेर और हम अहाँके एहि बातक स्मरण दिया रहलहुँ हेँ जे 7 अध्याय सँ लऽ कऽ 12 अध्याय धरि बड्ड महत्वपूर्ण आ बड्ड गंभीर भविष्यवाणी कयल गेल छैक। किछु भविष्यवाणीक आहाज राजाक कालमे कयल गेल छलनि, जे एकटा दुष्ट राजा छलाह। एकटा कार्य माध्यमसँ ओ दऽ रहल छथि अपन भविष्यवाणीके। ओ स्थानीय समस्याके सेहो किछु लऽ रहल छथि, अर्थात ओहि कालमे जे किछु स्थानीय समस्या रहैक ओहू बातक विषयमे भविष्यवाणी कयल गेल छैक। तैँ हम बाजि सकलहुँ हेँ कि यशायाह बहुत प्रार्थनाके साथ अपन पोथीके प्रभुक आत्मामे भऽ कऽ लिखने रहथि आ ओ एहि बातक भविष्यवाणी सेहो कऽ रहल छथि जहन परमेश्वर धरतीक ऊपर अपन राजक स्थापना करताह। परमेश्वरक पवित्र पोथीमे ई बड अद्भुत अध्याय अछि। एहिठाम परमेश्वर मनुखक आओर हुनक राष्ट्रक संगे गप कऽ रहल छथि। दोसर गप में एहिठाम परमेश्वर राष्ट्रक न्याय करबाक विषय में भविष्यवाणी कऽ रहल छथिन। जेनाकि हम एक दिन आर अध्ययन में हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ, ओहिठाम बतायल गेल छलैक एहि पोथीक अध्ययन में कि स्त्री के वस्त्र एहि बातक द्योतक थिक कि ओहि राष्ट्रक के स्थिति केहन अछि, विशेष कऽ कऽ नैतिक रूप में। एकर मतलब यह भेलै कि राष्ट्र के निर्माण में स्त्री के महानतम स्थान अछि। एहि बातक पिता परमेश्वर स्वीकार कऽ रहल छथि। अर्थात दोसर गप में एहि बातक अधिकार जे ओ स्त्रीके देने छलखिन कि अहाँके बिनु राष्ट्रक निर्माण नहि भऽ सकै छै, पिता परमेश्वर अपन न्यायमे स्त्रीके महत्वपूर्ण स्थान दऽ रहल छथि। नीक गाथा इएह थिक कि पिता परमेश्वर अपन महिमाके अपन योजनाक अनुसार बता रहल छथि। असरिया भविष्यवाणी के प्रति एहि बातक उत्तरोत्तर प्रसंगक साथ देख रहल छथिन। अर्थात उत्तरी गणराज्यक राजा औताह, ओ हुनक नामक बताबैत छथि, अर्थात हुनक नाम इमैनुएल राखल जेथिन। इमैनुएल शब्दक अर्थ होइत अछि कि प्रभु यीशु मसीह हमरा संगे छथि। दोसर गप में परमेश्वर हमरा संगे छथि। एहि बातक भविष्यवाणी के विषय में हमरा लोकनि यशायाह के पोथी में देखैत छी जे पवित्र पोथी बाइबलक के बड महत्वपूर्ण स्थान अछि। यशायाह एहि बातक पहचान दऽ रहल छथि, एहि बातक बता रहल छथि कि हमरा सभक जिंदगी में ई बात उत्तरोत्तर प्रसंग के साथ भविष्यक अवस्था में भऽ जेतै के। अब एहि अध्याय के एक पदक हमरा संगे देखियौ। आगाँ एहि तरह पद 1 कहैत अछि, हाय उनका ऊपर जे दुष्टता सँ न्याय करैत छथि आर हुनका ऊपर जे उत्पात करबाक आज्ञा लिख दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ दुष्टता सँ न्याय करैत छथि परमेश्वर हुनका पसंद नहि करैत छनि। हाय हुनका पर जे दुष्टता सँ न्याय कऽ कऽ लोकक सताबैत छथि आ जे दुष्टताक साथ उत्पात करबाक लेल सेहो आज्ञा लिख कऽ पठा दैत छथि। हुनका तऽ न्याय करबाक छनि, मुदा ओ न्याय नहि कऽ सकैत छथि। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जहन हमरा लोकनि नीति वचनक पोथीक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ। एहिके पहिने जहन हमरा लोकनि दोसर इतिहासक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ तऽ हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि सामुएल जहन ओतऽ ठाढ़ रहथि तऽ एहि बातक ओ कहलनि कि हे प्रभु, हमरा अहाँ अपने संग लऽ जायब। एहि बातक राजा सुलेमानक जिनगीमे हमरा लोकनि सेहो देखैत छी। सुलेमान प्रभुसँ कहलनि कि हे प्रभु, अहाँ हमरा अपन बुद्धि दिअ, जाहिसँ प्रभु हम अहाँक प्रजाक न्याय अहीँके बुद्धिक अनुसार कऽ सकी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राष्ट्रके नैतिकवादी उदारता, अर्थात एक राष्ट्रके नैतिक स्तर। मान लियौ जहन राष्ट्र नैतिक रूपे खूब नीक नहि रहतैक, सुदृढ़ नहि रहतैक, मजबूत नहि रहतैक, परिपक्व नहि रहतैक, तहन ओ परमेश्वरक वचनक अनुसार न्याय नहि कऽ सकतैक। ओ अपने अनुसार न्याय करतैक, किएक तऽ परमेश्वरक न्यायक ऊपर केओ बाजि नहि सकैत छथि। परमेश्वर जे न्याय कऽ दैत छथि हुनक न्याय एहन होइत छनि जकरा ऊपर केओ किछु अङ्गुरी नहि उठा सकैत छथि। एसायक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 2 पद एहि बातक कहैत अछि जे ओ कंगालक न्याय बिगाड़िक आर हमर प्रजाक गरीब लोकक हक मारिक, जे ओ विधवाक लूटिक और अनाथक सामानक अपना लिक। ई पद बड उचित अछि, बड समग्र अछि, बड सामयिकीमे अछि। हमरा सब अपन अपन आँखिसँ आजुके समाजक न्यायके देखैत छी। आजुक समाजमे कोन तरहक न्याय भऽ रहल अछि। लोग मुँह देख कऽ न्याय करैत छथि। हम तऽ एतऽ धरि देखलहुँ हेँ कि जे पंचायतोमे न्याय होइत अछि ओहिमे बहुत ठाम बहुत बेर गलती भऽ जाइत अछि। लोग मुँह देखी न्याय करैत छथि। आजुक परिप्रेक्ष्यमे जँ हमरा सब सरकारोक न्यायके देखैत छी, सम्पूर्ण संसारमे हमरा सब खाली अपने देशक ऊपर नहि, सम्पूर्ण संसारक न्यायके ऊपर जँ हमरा लोकनि देखैत छी तऽ सब ठाम सब देशमे न्याय प्रक्रियामे किछु ने किछु कमजोरी पाओल जाइत छनि। मुदा जहन न्याय परमेश्वरक योजनाक अनुसार, परमेश्वरक आज्ञाक अनुसार होतिक, तहन हुनक न्यायके ऊपर केओ किछु नहि बाजि सकैत छथि, किएक परमेश्वरक न्याय सर्वोपरि न्याय भऽ जाइत अछि। एहिठाम बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि कि गरीबक नहि सताबियौक, विधवाक धन सम्पत्तिके नहि लुटियौक आ नहि विधवाके बेटीके दिस खराब नजरिसँ ताकियौक। कोनो आजक अनेरे एहि तरहक गपके नहि बाजि सकैत छथि। मुदा अहाँ दण्डक दिन आर ओहि आफतक दिन जे दूरसँ आबैत, अहाँ की करबिक? अहाँ सहायताक लेल किनका लग भागि कऽ जायब? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। पद 3 मे अध्याय भेल 10। 3 पदक हमरा लोकनि आखिरी प्रभाग एक बेर आर देखियौ। जे दूरसँ आबत, अहाँ तहन की करबिक? अहाँ सहायताक लेल किनका लग भागि कऽ जायब? परमेश्वर न्यायक कहलनि, अर्थात जे केओ न्यायी छथि, जे केओ एहि संसारमे न्यायी नियुक्त भेलाह, परमेश्वर हुनका कहलनि कि अपन नित्य प्रतिदिनक जिंदगीमे एहि बातक स्मरण राखबिक, एहि बातक दिस ख्याल राखबिक कि जहन अहाँ न्याय करक जा रहल छी तहन परमेश्वरक आज्ञाक अनुसार अहाँ न्याय कऽ रहलहुँ कि नहि। जहन ईश्वरके अहाँ अपन आगूमे राखि कऽ न्याय करबैक तऽ अहाँसँ गलती नहि होइत आओर अहाँके हाथसँ जे न्याय हैत आ जाहि न्यायके अहाँ करबैक तऽ ईश्वरक अनुसार हैत, किएक तऽ अहाँ ईश्वरक आगूमे राखि कऽ न्याय कऽ रहलहुँ हेँ। मुदा अपन अन्तर मोनसँ एहि बातक करियौ, खाली बाह्य मोनसँ वा बाह्य आँखिसँ नहि। जे दुष्टतासँ न्याय करैत छथि हुनक न्याय कयल जेतनि, अर्थात जे केओ दुष्टताक साथ न्याय करैत छथि परमेश्वर हुनका संगे न्याय करतथि। आर अहाँ अपन वैभवके कतऽ राखि कऽ छोड़ि देबैक? ओ मात्र बन्धुआके पैरक लग खसि पड़ताह और मुअल लोकक नीचाँमे दबल पड़ल रहताह। एतबे हुनका क्रोध शान्त नहि भेलनि और हुनक हाथ जाबे धरि बढ़ल रहैत अछि। एहि बातक हमरा लोकनि पद 4 मे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक न्यायक कथा सब ठाम सब समाजमे हमरा लोकनि देखैत छी। आजुक युगमे हमरा सब बड़ नीचताके साथ न्याय करैत लोकक देखलहुँ हेँ, जाहिमे कोनो तरहक नैतिक बातक हमरा लोकनि नहि देखैत छी आ नहि कोनो तरहक मौलिक बातक सेहो देखैत छी। एहि तरहक न्याय करऽवला लोकसँ, एहि तरहक न्याय करऽवला राष्ट्रसँ, एहि तरहक न्याय करऽवला व्यवस्थासँ परमेश्वर बड अप्रसन्न भऽ जाइत छथिन आ इएह कारण अछि कि ओहि राष्ट्रके, ओहि समाजक स्थिति बड गम्भीर आ शोचनीय भऽ जाइत अछि। असीरियाके न्याय और नव राष्ट्रक उदय तकरा बाद भऽ जाइत अछि। हमर मित्रवर, प्रभु अहाँक संगे आबि रहल छथि, तहन अहूँ प्रभुक संगे आबि कऽ आगाँ बढ़ियौक। असरिया पर हाथ जे हमर क्रोधक लाठी आर हमर हाथक सोटा अछि, ओ हमर क्रोध अछि। एहि बातक हमरा लोकनि स्पष्टताक साथ एहिठाम 5 पदमे देखैत छी, अर्थात ईसायाक पोथी 10 अध्याय तकर 5 पद। 10 अध्यायमे ई सबसँ बेसी महत्वपूर्ण पद अछि। एकर अर्थ इएह भेलै कि एहि पदक एक बेर हमरा लोकनि आओर देखबैक, किएक तऽ एहि अध्यायके 5 पद बड महत्वपूर्ण पद अछि। असरिया पर हाथ, ध्यान दियौक, असरिया पर हाथ जे हमर क्रोधक लाठी आर हमर हाथक सोटा अछि, ओ हमर क्रोध अछि। एहि तरह एहिठाम परमेश्वर स्पष्ट कऽ दैत छथि कि जे एहि देशक ऊपर, एहि समाजक ऊपर जे हमर हाथ अछि ओ हमर क्रोध अछि। आ इएह परमेश्वरक समस्त बातक ऊपर, समस्त न्यायक ऊपर लागू भऽ जाइत छनि। ओ असरियाके एकटा लाठीक रूपमे उपयोग कयने छलाह, किएक तऽ ई अद्भुत काज प्रभु परमेश्वर हुनका हाथे करौलथि। आ जे गलती ओ करताह ओ अपन प्रभुक संगे रहता, ई बात अनर्थकारी भऽ जेतैक कि जे गलती करता ओ अपन प्रभुक संगे रहता। जँ एहि तरहक न्याय केओ कऽ दैक तऽ कतेक खराब न्याय भऽ जेतैक वा हेतैक, किएक तऽ परमेश्वर ठाढ़ छथि अहाँक न्याय देखबाक लेल आजुक दिनमे। श्रोता मित्र, मानि लियौ अहाँ अपन परिवारक अगुआ थिकहुँ हेँ, परमेश्वर अहाँक अपन परिवारक अगुआ बनौने छथि, तहन अहाँ अपन परिवारक संगे जे न्याय कऽ रहलहुँ हेँ, छोटसँ छोट आ पैघसँ पैघ, ओहिमे प्रभुक आगूमे राखि करियौक, तहने प्रभु अहाँसँ प्रसन्न हेता, अन्यथा ओ अहाँसँ प्रसन्न नहि हेता। हाय हुनका एकटा भक्तिहीन जातिके प्रतिपक्षमे पठायब आ जाहि लोकक ऊपर रोष भड़कल अछि हुनका विरोध हुनका आज्ञा देब। आ तकरा बाद हमरा लोकनि आगाँ देखै छी कि ओ छीन छान करैत आ लूट लैक और हुनका सड़कके कछारमे आनि कऽ लाइक दैक। एहि तरहक बातक जहन हमरा लोकनि परमेश्वरक पोथीमे देखैत छी तहन हमरा लोकनि एहि बातक ऊपर विचार कऽ सकलहुँ हेँ कि प्रभु केकरो अनेरे छोड़बाक लेल तैयार नहि छथि। ओ मनुख छोटसँ छोट किएक नहि होइक, संसारक नजरिमे भऽ सके खूब घृणित मनुख होइक, मुदा परमेश्वर हुनका संगे न्याय करतनि। प्रभुक अपन बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम बाजि रहल छथि। ओ असरियाके लोकक परमेश्वरक लोकक प्रतिपक्षमे ठाढ़ होयबाक आज्ञा दऽ रहल छथिन। परमेश्वर असरियाक अपन लोकक विरोधमे हथियारक जकाँ प्रयोग कऽ रहल छथि। असरिया उत्तरी गणराज्यक एकटा आओर राजक चिन्ह छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जहन अपन लोक अन्यायी भऽ जाइत छथि, जहन अपन लोक अपन लोकक साथ नहि चलैत छथि, तहन प्रभु हुनका संगे न्याय करबाक लेल हुनके लगमे रहऽवला लोकक तैयार कऽ दैत छथिन, ठाढ़ कऽ दैत छथिन। प्रकाशनक पोथीमे, जे पवित्र पोथी बाइबलक सबसँ आखिरी पोथी थिक, तकर 13 अध्यायमे एहि बातक सेहो बताओल गेल अछि। बहुत बेर अहाँक प्रतिपक्षमे अहाँ दुष्ट आत्माक साथ छलहुँ हेँ, मुदा ई काज प्रभुके नीक नहि लागलनि आओर ओ अहाँक संगे न्याय कऽ देलथि। एहि तरहक एकटा पृष्ठभूमि ओतऽ देवल गेल छैक। बड स्पष्टताक साथ अहाँ एहि बातक देख सकैत छी। प्रभु कहलनि कि जँ अहाँ न्याय मनुखक बुद्धिक समान बा हुनका जकाँ करबैक, तहन परमेश्वरक न्याय ई नहि हैत और अहाँ पकड़ावल जायब। एहि दशामे आबि कऽ केओ न्याय नहि कऽ सकैत छथि। असरियाक प्रतिपक्षमे परमेश्वरक काज करबाक रहनि, मुदा अब तऽ परमेश्वर असरियाक काज करबाक मौका दऽ रहल छथि आ जँ अहाँ परमेश्वरक लग नहि रहब तहन अहाँक संगे की हैत, एहि बातसँ अहाँ स्वयं बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर स्वयं अहाँके प्रतिपक्षीके अहाँके प्रतिपक्षमे ठाढ़ कऽ रहल छथि, ठाढ़ कऽ देने छथि, ठाढ़ होयबाक आज्ञा दऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे प्रजा प्रभुके चुनल प्रजा रहनि, प्रभु किएक हुनका हुनके प्रतिपक्षमे ठाढ़ कऽ देने छथि। मुदा हुनक मनसा एहन नहि होइत आ ने हुनक मोनमे एहन विचार छनि। हुनक मोनमे तऽ इएह छनि जे ओ बहुत जातिक नाशक दियक अन्त कऽ दिक। एहि बातक अहाँ एहिठाम पद 7 मे देख सकलहुँ हेँ। हमरा संगे एक बेर पद 7 के देखियौक। मुदा हुनक मनसा एहन नहि हैत आ ने हुनक मोनमे एहन विचार छनि। हुनक मोनमे तऽ इएह छनि जे ओ बहुत जातिक नाश कऽ दियैक आ अन्त कऽ दियैक, किएक तऽ ओ बाजैत छथि जे कि हमर सभटा हाकिम राजाक समान छथि। आगाँ पद 8 मे परमेश्वर बाजि रहल छथि। हमरा लोकनि एखन देखलहुँ पद 7 के, आब हमरा लोकनि पद 8 के देखबैक। किएक तऽ ओ बाजैत छथि जे हमर सभटा हाकिम राजाक समान छथि। ओ अपन बातक बड़ नीक रीतिसँ एहिठाम राखि रहल छथिन। इसराइलक बता रहल छथि कि अहाँ सम्हरि जाउ, अहाँ अपन राष्ट्रके सम्हारि कऽ राखू, किएक तऽ अहाँ एम्हर ओम्हर भटकि रहलहुँ हेँ। राष्ट्रक देखबाक काज इएह थिक कि अहाँ परमेश्वरक संगे जा रहल छी कि नहि। अहाँक जे जिनगीके विधा अछि ओहि विधामे परमेश्वरक विधा सन्निहित अछि कि नहि, शामिल अछि कि नहि। यह बात सुनि कऽ एहि बातक ग्रहण करबाक अछि जे अपन राजाक स्थापनार्थ ओहि बातक लऽ कऽ अयबाक विषयमे बाजि रहल छथिन। परमेश्वर अपन बातक प्रतिकूल रूपे नहि मुदा अनुकूल रूपे बता रहल छथि, जाहिसँ मनुख जातिके मनोभाव उचित बाट दऽ कऽ चलैके। उचित बात यह थिक कि अहाँ प्रभुक आज्ञाक अनुसार अपन जिनगीके अनुसरण कऽ रहलहुँ हेँ। एहि कारणे जहन प्रभु सियोनक पहाड़ पर और यरूशलेममे अपन सभटा काजक समाप्त कऽ चुकलाह, तहन हम असरियाक राजाक गर्वक कथाके और हुनक घमण्डक आँखिके पलटा लेब। एहि बातक हमरा लोकनि पद 12 मे देखैत छी। पोथीक नाम भेल यशायाह आर अध्याय भेल 10। असरियाक लोकक उपयोगक जहन अपन लोकक बदला लेलखिन, तहन ओ असरियाक लोकक घमण्डक खम्भा नापतथि, अर्थात जे हुनकामे घमण्ड आबि गेलनि ओहि घमण्डके प्रभु परमेश्वर नष्ट कऽ देतनि। हमरा लोकनि गामो पर कहैत छी, गामो पर बाजैत छी कि घमण्ड प्रभुके आहार छनि, किएक तऽ घमण्ड आहारेके भोजन प्रभु करैत छथि। घमण्ड रूपी आहार जँ अहाँके लग अछि तऽ ई प्रभुक आहार भऽ जायत। एहि बातक अहाँ स्मरण राखबैक, किएक तऽ बहुत बेर घमण्ड मनुखके खसा दैत अछि, किएक तऽ इतिहास एहि बातक साक्षी दैत अछि। यशायाह एहि बातक भविष्यवाणी कऽ रहल छथि जे परमेश्वर इसराइलीक न्याय करताह, किएक तऽ सम्पूर्ण धरतीक ऊपर राज करऽवला वएह धनी मनुख छथि, अर्थात परमेश्वरे एकमात्र धनी छथि। आब ओ महत्वपूर्ण प्रश्न अहाँसँ कऽ रहल छथि कि कुल्हाड़ि हुनका प्रतिपक्षमे डिंग मारैक जे हुनका काटैत छनि, आ ढारि हुनका विरुद्धमे जे हुनका खींचने अछि बड़ाइ करैक, कि सोंटा अपन चलाबऽवलाके चलेबाक ओकरा उठाबैक जे काठ नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 15 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। प्रभुक वाचा इएह छनि जे ओ अपन लोकक बतेबाक लेल एहि तरहक प्रयोग कऽ रहल छथि कि अहाँ सम्हरि जाउ, अहाँ ठाढ़ भऽ जाउ, अहाँ सुतल नहि रहू, अहाँ जागि जाउ। कुल्हाड़ अपन चलाबऽवलाक प्रतिपक्षमे नहि उठि सकैत अछि। अहाँके अपन बातक बुझबाक अछि। जे बात अहाँक प्रतिपक्षमे बाजल गेल अछि, जे कथा अहाँक प्रतिपक्षमे कहल गेल अछि, जे बात अहाँके सिखाओल जा रहल अछि, ओहि बातक दिस कने ध्यान दियौक। एहि तरह परमेश्वरक न्याय अहाँक जिनगीमे आयत और अहाँ परमेश्वरक अपन नजरिसँ देख सकलहुँ हेँ। ओहि कालमे इसराइलक बचल लोक और याकूबक घरानाक भागल लोक अपन मारऽवलाक फेर कहियो भरोसा नहि राखब, मुदा प्रभु जे इसराइलक पवित्र अछि हुनके ऊपर ओ सच्चाई के साथ भरोसा राखब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 20 मे देखैत छी। एक बेर आर हमरा संगे देखियौक। ओहि कालमे इसराइलक बचल लोक और याकूबक घरानाक भागल लोक अपन मारऽवला पर फेर कहियो भरोसा नहि राखब, मुदा प्रभु जे इसराइलक पवित्र छथि हुनके ऊपर ओ सच्चाइके साथ भरोसा राखब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ऊपर सच्चाइके साथ भरोसा करबाके प्रति परमेश्वरक वचन कटिबद्ध अछि। किएक तऽ हमरा लोकनि यूहन्नाक रचल सुसमाचारमे देखलहुँ हेँ कि वचन देहधारी भेलाह आर वचने परमेश्वर छथि। तहन पवित्र पोथी बाइबिलक रूपमे जहन वचन अहाँक हाथमे अछि, अहाँक घरमे अछि, अहाँक मोनमे अछि, अहाँक मस्तिष्कमे अछि, अहाँक हृदयमे अछि, तऽ अहाँ बुझियौ परमेश्वर अहाँक संगमे छथि। ईसाया अपन भविष्यवाणीमे एहि सभटा बातक स्पष्टीकरण दऽ रहल छथिन। ईसाया अपन बातक बड्ड नीक दृष्टिकोणसँ देखैत छथि, किएक तऽ ई बात हुनक अपन नहि रहनि, परमेश्वरक रहनि। बताबैत अछि कि हमरा सबके कोना कऽ आगाँ जेबाक अछि। एसाया अपन कथाके बड्ड स्पष्ट बाजि रहल छथि। ओ असरियाक बातक अपन महिमाके बताबैत छथि, अर्थात परमेश्वरक महिमामे देखैत छथि, किएक तऽ एहिके बादो महाकलेशक काल आबऽवला रहैक। किएक तऽ एहिके बादो महाकलेशक काल आबऽवला रहैक। यह बातक बड़ नीक विधा थिक कि मनुख केतबो किएक नहि प्रयास करैक, महाकलेशक काल हुनका जिंदगीमे अयबेटा करतनि। आ महाकलेशक काल एहि बातक द्योतक थिक कि न्यायके दिन अहाँक जिंदगीमे आयत, एहिमे संदेह नहि। तैं प्रभु सेनाक परमेश्वर एना बाजैत छथि, हे सियोनमे रहऽवला हमर प्रजा, असीरियाक लोकसँ नहि डेरायब, किएक नहि ओ सोटासँ अहाँके मारैक आ मिस्रक जकाँ अहाँक ऊपर खूब छड़ी उठाबैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 24 मे देखैत छी। तैं प्रभु सेनाक परमेश्वर एना बाजैत छथि, हे सियोनमे रहऽवला हमर प्रजा, असरियाक लोकसँ नहि डेरायब, किएक नहि ओ सोटासँ अहाँके मारैक आ मिस्रक जकाँ अहाँक ऊपर छड़ी उठाबैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ अहाँक ऊपर अन्याय कऽ रहल छथि, जे केओ अहाँक ऊपर अनर्थ कऽ रहल छथि, अहाँ एहि बातक नहि बुझबै कि परमेश्वर अहाँक दिस नहि छथिन, ओ अहाँक नहि देख रहल छथि। ओहि कालमे अहाँक अपन विश्वासक थामि कऽ रखबाक अछि, पकड़ि कऽ रखबाक अछि। ई पद यहूदाक शान्तिक लेल बाजल जा रहल अछि। ओ सब असरियाक दासत्वमे सँ छोड़ऽवला छलाह आ अब पुनः एक बेर आर एसाया पुरने कालमे घुरैत छथि। एहि बातक एहिठाम ओ 28 पदमे सँ लऽ कऽ 32 पद धरिमे बाजैत छथि। ओ आयत, ओ आयल छथि और सियोनसँ दऽ कऽ आगाँ बढ़ि गेल, अर्थात सियोनसँ दऽ कऽ ओ आगाँ बढ़ि गेल छथि आर मिकमासमे ओ अपन समानके रखने छथि। एहि तरह हमरा सबके विचार करबाक अछि कि हमरा सबके अपन अपन जिंदगीमे जँ मौका भेटत तऽ न्याय प्रभुक वचनक साथ करबाक अछि, केकरो सतेबाके नहि अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बड़ हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।